देख लिअ कनि रईसी एकरा सबके। पसारि कऽ जे छै खाट बैस रहत, लेकिन समेटल जे छै एकरा सबके पार नहि लगै छै। सोचलहुँ कि जे आब नेट बंद भेलै तऽ जरलाहा के ई सब पढ़ै जाय जाय, लेकिन नहि, ई सब गाछी में मोबाइल लऽ कऽ भोरे से पटोटन देने अइ। भरि दिन जे छै हम देह तोड़ि तोड़ि कऽ काज करैत रहू आ एक बेर हमर बाल बच्चा सब हमरा से ई नहि पूछैत कि हँ मम्मी, कोनो हेल्प चाही कि नहि चाही ने। आन दिन हिनका सबके कहितनि जे गाछी जो, तऽ से गाछी नहि जायल होइ छलनि हेँ कि मम्मी, गाछीमे बनैया सुगर रहै छै, सबटा आम हमर बीछके दोसर केओ सब लऽ गेल। एँ, आइ जे छै कनि नेट चलऽ लगलै गाछीमे तऽ सब जे छै भोरसँ लऽ कऽ अखन तक पटोटन देने गाछीमे, खाओके नहि होश छै एकरा सबके। बुझू तऽ 2 बाजि गेल, लेकिन एकरा सबके खाना पीनाके अखन तक कोनो होश नहि छै। 1 भोर गेल आ 1 भोरसँ खाना बना कऽ हमर राखल अइ।